छौरा कत्ता रहै है घुसियाल कत्ता नहीं काम धंधा पर तो ध्याने नहीं दै है कन रे कत्ता गेली रे कन्या ये कन्या। हां बाबू आइए छौरा कत्ता गेलै हन की जाना गेलियन बाबू। देखियो तो खेती में अभी देखे छियै वन बाध पूरा जोताई कोराई है कन कदवा सब होए से नहीं जाके देखते बिया सब बढ़लै कि नहीं बढ़लै जे तो हमरा पर कथि ले गोसाई छथिन हम अहाँ पर हम कैला गोसाब कनी पानी लगाऊ ना। ठीक छन बाबू दाइ गे लाथिन बाबूजी पानी राखू। की भेलौ अहाँ के जीजाजी कतऽ गेल की पता जीजाजी के नहीं गेलथिन तू नहीं देखली हन ना हम कहाँ देखलियै हुआ पता नहीं सुति के उठै छथिन आ भरि दिन कतऽ ने कतऽ टहलल फिरै छथिन एक बेर पूछै छियै तऽ खबखबा के हमरा पर दौड़ैत रहै छै तोरा कोन मतलब छौ तोरा कोन मतलब छौ कतऽ रहियै किछो करियै नहीं ओकरा कहतै तू घूम आ खाली मोबाइल लऽ के बात कर हमेशा तो बहुत अच्छा ओकरा नहीं कहतै तऽ केकरा कहतै। वएह ला हरदम घर में लड़ाई होइत रहै छै वएह ला बाजैत रहै छियै तऽ इहो हमरे पर गोसाइत रहै छथिन जे तू घर में काहे खट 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 करैत रहै छ हरदम आ केकरा हम कहबै तड़का बात कथी ला दीदी इतना काय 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 करैत रहै छही जे तू की जाने गेली जे दिन बियाह शादी हेतौ तकर बाद न बुझबिही अखन की जाने गेली केता दिन पर अइलियो भेंट करेला त अइलियो त के काय काय करैत रहै छै ये काय काय कथी करबै एखन हारे उठै छै चौक चौराहा चल जाइ छै घुमै ला फिरै ला अंगने अंगने जाइ छै मौगी सब लगन बैठे ला चाय पानी खाय ला आ ई सब मर्दावा के लक्षण भेलै नीक भेलै अखन खेती बाड़ी के दिन छै जैते अपना खेत पथार में देखे ला धान तान जन बैजन के रहै धान तान रोपै जीजाजी तोरे लग में रहै छथुन तू है ने समझाइबही जसगर बाबूजी दाइ अहाँ पर अपना पर कैला लै छी ठीके न कहै है जहिया अहाँ सैं घर जेबै तहिया अहाँ के समझ में आयत कि सैं के साथ में की कैसन करै या लोक नहीं करै है नहीं कहते तो कहते घूमै ला जहिया से जब मोबाइल लेलकै हन कनिया खरीदा देलकै तहिया से ओहि ग्रुप वाला में से पैसा उठा के नहीं कनिया हाँ तहिया से मोबाइल में ढुकल रहे है आ खेतिया में नहीं जेते देखे कि बिया बैल अभी माल जाल चढ़तै कि खा जेतै केकरो तो रोपतै की बाबू खाना आनि दिए हाँ लेने आउ ना नहीं कनिया खाना नहीं अथी उ अथी चौक पर नहीं है आबै छलै खेती से घूमते मुँह धोते तऽ उधरे जे है कन हमर दोस्त समोसा सब खिया देलकै बाद में हम खाना खा लेब। अभी नहीं खाइ नहीं अभी नहीं खाब आबऽ दथिन कतौ से अइबे करतै तकर बाद आइ आबे दियौ ना डाँर के हम सरका दै छियै आबे। अहाँ के लागै मुखिया खाना ला कनी गे भूखाल छी। ओहो पहाड़ तोड़ के ने रही कनिया यो जल कम काजू लोक दियो थरिया ओदार के खाइ ला आबते मात्र का का कला करे लगै छ हो काय काय करे है हम काय काय करे छी खेती में नहीं जाके देखते कि बिया बाल के अभी दिन है के माल जाल चढ़ जेते त रोपते की खेती सब के जंगल सब होले ओकरा जोते त कोरियतै। हम कहूं छली तू खाना ला ना कहूं रहबै त अहाँ के लोग पूछत नहीं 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 पूछ सब कुछ हम बताइए नि यो नहीं नहीं अहाँ बताबे कथी ला अहाँ जखन घर में है ना अहाँ के कोई खाना ला जब तक अहाँ बतेबै ना तब तक खाना पीना नहीं मिलत। नहीं खाना एकदम बंद करू जब तक भी बतेते ई आखिर रहे कहाँ कहाँ बौआ तोरे कहाँ जात रहे पूछू एकरा कनिया एको बेर अहाँ के हाल रोजगार पर ध्यान य आ अखन केकरा घर में न के मौगी मर्दावा नहीं परेशान है खेती बाड़ी करै ला आ ने अहाँ ओइ माल जाल के घुर के देखै छियै ने खेती बाड़ी के देखै छियै एको बेर ओहिना पेट भरि जायत बोलू ना कि सब दिन बापे कमा के खिए बौआ ई से एकरा दिन दुनिया कटतै आब कम से कम शादी बियाह होलै कुछ दिन में बाल बच्चेदार होतै सोचतै कि हमर दिन दुनिया केना कटत कथी ला सोचतै छेबे करथिन नहीं कमा के खिबै ले बुढ़बा दादी ने बाजे बुझला हम ज्यादा ई तऽ एहने बेचारी लड़की है जे तोरा पर रहि गेल देखी गता अगल बगल में अड़ोस पड़ोस में छौड़ा आइ काल्हि में बियाह होय अपन घरवाली के छीनै है कौन आ कहाँ से कहाँ शॉपिंग मेला ठेला सब घूमबै है आइए बेचारी के शौक में आन्हर कऽ देलकै। ओकरा अपना पेट भरबे नहीं करै छै अपना घूमै से जे आदमी के फुर्सते नहीं तो बहु बेटी के की देखते जे हमर बहु बेटी कतऽ यऽ की करै यऽ नहीं करै यऽ हुनकरा खाली चौक चौराहा चाही अंगने अंगने मौगी छोड़ी के निहारे ला जैते दौड़ल भौजी के चाय दो दे के लोल चरा दे से करतै। मार खेबा तू खाना देबा कि मार खेबा? दोसरा के बेटी केते अरमान ल के केते सपना ल के अपन घर आवे अपन घर छोड़ के दोसरा घर जाए अपन समझैला सुनलखिन तैयो नहीं एकरा की सुनतै? भाषा सुनलखिन ना नहीं जाय बेर बजै छियै तोरा के तू मार खेबे मगिया तू मार खेमे खाली मारनाइ सुझै छै कमाइनाइ नहीं सुझै छै। ये काम नहीं लागे त हम की करिए? सौसा दुनिया छिछिया ले होया काम नहीं लागे कन्या हम खाइ ले एते लोग काम करे है कि नहीं करे है दुनिया में? छोड़ दथिन खाइए ले। ए बुढ़वा जाते तू नहीं बज बुझला? देखी डंटा हूं राख के मार देबो दादा थी केला त हमर पुतो बेचारी ओते इंसान है इज्जतदार घर के संस्कारी जे घर में टिक गेलै न त दोसरा के पुतो रेत के त नाक कटा के कहिया घर से भाग गेल रेत कहिया है। बाप रे बाप गर्मी बड लागे जाइ छै पंखा वाला घर में सुते। हेलो। हाँ हेलो। हाँ कहाँ है? घरे पे है। आइएगा ना, आपका हम कब से इंतजार कर रहे हैं। वही जहाँ एकदम मुलाकात भेंट किए थे। अच्छा आ रहे हैं, वही अड्डा पर चल आइएगा। अच्छा चलिए ना, शॉपिंग भी करके आएंगे। हाँ, चलिए नाश्ता पानी करके आएंगे। आइए जल्दी। ठीक। की कहले अहाँ बिना हम एकदम बेअथी रहले बेखबर रहले समझली। अहाँ बिना हम रह ना सकैली समझली। हमरा अपने ने मन लागे है कुरती। अहाँ के मन न लागे है अहाँ बिना त हमरा रहा न दे, लेकिन अहाँ तो रहिए जाइली। कहे जे दीदी है ना अहाँ के, लेकिन हमरा तो अभी कोई ना है। अहाँ के बहिन अहाँ जका थोड़ी है, एक नंबर झनकटा है। की करिए दीदी? हमरा पीछे मोगिया हरदम लागल रहे हैं। लेकिन जिया जी अहाँ ही हमरा लेकिन पसंद है, हमरा लाइक अहाँ ही हते जिया जी। जिया जी लेकिन अहाँ एकदम मुस्कुरायल रहै छियै 24 घंटा, लेकिन अच्छा नहीं लागे है ना? अच्छा न लगैया। तब तो साली आयल अहाँ के, अब दीदी नहीं देखलै है तब मतलब एकदम कोई अथिए न जाने न अहाँ में लगैया, कोई साफ मसुआयल रहै छियै। की बात है, कुछ कहलक दीदी का? अरे बुढ़वा से आइयो झगड़ा भ गेल। बुढ़वा से? रामायण कहानी बहुत भ गेलै समझली, अब महाभारते शुरू कर दियौ समझली। कन्या देखियो दुनू आवारा के चलित है। बुढ़वा हियां कैला आइला हो? बुढ़वा बाबू की चुप रहथिन, ठीक छै ना? ई साइड हथिन पे आ गया। इहे दिन देखेला तोरा रखने रहियो हम अपना घरे आन के। आ मैं तोरा भेजने रहो जे दाई के तोरा मन खराब छौ त ल जो बुचिया के काज क के देतो, भरस भात क के देतो, कुछ दिन तोरा दवाई दारू चलतो त आराम करिए। हां कि तोरा भेजला कर हमरा घर उजारेला सौतीन बनेला रे कोन होता एकरा त छोड़ू ना। अहाँ एकरा कहू रे बा ए के बेशर्मी तू अपने बहिन के अपने घर उजारे छी, लाज शरम नहीं होलो तोरा? बाबू ई चुप रहथिन पहिले पहिले आ ई निकम्मा के ने बेशरम कहलियै ने ई चुप रहथिन। एते दिन हमे भोग तान के इज्जत दैत रहे छली कि हमर से छियै, एकर हर अत्याचार हम सहैत रहियै। चुप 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 हरामजादी चुप। ठीक है तो कहया एको बेर कोन बजबी तो मुंह कान भसका देबी। दीदी अब आके के दुनिया में कोई छौरा मर्दावा बुढ़वा नहीं मिले प्यार करेला। बाबूजी ले लोग हो जइतै। तू बोल, तू जे दारू पी के आबै छलही त तू हमरा लाज जूता मारै छलही ना, आ तू हमरा कहै छलही जे तोरा बाप बाप घर भेजा देबौ आ तोरा बाप से भेंट करा देबौ। आइ तोरा के बतौ? ए त हियां पर हम कहां कुछो करै छलियै गे? अरे बा कहां कुछो करै छलियै? कमाइ बेर में घुनाठी धइने छौ रे, रे बर लागू आ तोरा घुनाठी धइने छौ आ तू हमरा बहिन संगे घिटिर पिटिर में रहै छली। हां ए सार बुढ़वा के हम काटि देबै। बुढ़वा तोरा कतो अपन बहू के छोड़ के साली से नन मटका कर। दीदी छोड़ दीदी मर के दो, मर के दो बहू ठीक करै है, बढ़िया करै है कर। ई तगदारी के नहीं करै है। तोरा पहिले जान बतू तू ना कन्या तू से छी त तू कथि सिर पर चढ़ के मुतबी रे टुनकी वाला तोरा एते हिम्मत? तू आइ पहिले घर चल, तू हम इलाज कर देबो घर में। चल ना देखियो ना उनके चोरी आ ओने चोरी करै है दोगला रे रे कथि ने चले हमरा जर में रे हमरा मुँह कान नहीं छलै कि की नहीं छलै तोरा कथी में कमी करियो जे तू हमरा बहिन के जिंदगी बर्बाद करै छी हां तोरा लाज भलो बरती शरम भलो बेशर्मा ते तोरा पर हम कहियो जिंदगी में शक नहीं करियो रे समझ गेली ना सब दिन तोरा देवता मानलियो आ देवता मान के पूजे के हम हरा शक छी तू हम नहीं जानलियो रे कमी ना आय दिन से ना तोरा घर में हम लाइट नहीं रखबो समझ गेली आय और रही बस हम जा रहल छी तोर घर कन्या आई की कह रहल ये हम तू अपन जा दीदी हमरा चलते तू घर चल हट दीदी गलती अगले दिन माफी कन्या कोई बहिन नहीं आ कोई नाता रिश्ता नहीं हमर दीदी अब गलती अगले दीदी छोड़ दे दीदी माफी मांगे सुनू ना कन्या चलू घर पर यानी अड़ोस पड़ोस के अगल बगल के लोग सब देखते त ताना मारे चलू घर पर जे करे के चलू बाबू हम सार मुहवा नहीं नहीं ऐसा नहीं करू कन्या आ छोड़ के किया जाब ई घर दुआर सब कुछ संपत्ति अहाँ के है अहाँ छोड़ के जाब ना रो बाबू एक औरत दुनिया में हर चीज साहस कर सके छै अगर ओकर बेटा छीन जाय छै दौलत छीन जाय छै पैसा कौड़ी हर चीज छीन जाय छै तो साहस कर सके छै लेकिन अगर दीदी हम प्यार के आदमी अगर ओकरा धोखा दै छै तो हमरा नहीं दीदी बुझला में आइलो दीदी गलती भ गेलो हमरा कन्या नहीं कानू ना माफ कर दे दीदी सब कुछ ठीक हो जेतै चलू हम गोर लागलो दीदी कोन चीज तोरा में कमी कलियो कुछो ना दीदी जे तू हमर घर उजाड़े पर तुल गेली।